पकड़ पकड़ या भगना रे भगना पकड़ रे ओ जीजा जी ओ यो जीजा जी की भेल यो ये चतुरिया रे साला साहब बाबू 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 की बोला रे? जीजा जी के चिल्ला ललवा मरल के गुम्मा ये चोर नहीं है ये चोर ने छोड़ दिया ना साला साहब जल्दी चलिए ना नहीं तो पेंट में झारा हो जाएगा। चलिए ना ले जाए ना जीजा जी। अरे कैसा है आप लोगों का घर का आदमी, शौचालय नहीं बनाया है, खाली बियाह शादी करने के लिए उकताया रहता है। ससुरारी में हम कहाँ झाड़ा फिरे। की कहे जीजा जी, ना हम बकरी बांध दिए हैं, बनाया है शौचालय। बाप रे। एमे कहाँ जाती? एमे चल जाइए गहूं में, गहूं गहूं में? हाँ, हाँ, हाँ। अरे ससुरारी में मैं गहूं में नहीं बैठती। नहीं किछ होगा, जाइए ना। अरे कोई देखेगी तो मारेगी ना। ए, जाइए जाइए ना ताबे, नहीं तो पेंटे में हो जाएगा। हम तो रुकते हैं, जाइए जाइए। हाँ, सर जाके कर लीजिएगा। साला साहब। हाँ। जीजा जी कते पादै छियै यौ, महका देलियै बाप रे बाप। रात वाला खाना नहीं पचा था। ए तो बंगला ना चाहिए तो राते में आते कर लेते। अरे साला साहब तुम यहाँ रहते तो मेरे को झाड़ा नहीं होती, तुम यहाँ से जाती जाती। ठीक है जीजा जी हम जा रहे हैं, फटाफट जाते हैं। मामा। हाँ भगना। कहलिया चला आय, हम अपन खेती तोरा देखबै छिया, गहूम के खेती, सरसों के खेती। ई सरसों देखै छाक ना? हाँ रे भगना। अपने छै अपने। बड़ा बढ़िया उपजल छौ। हाँ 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 ठीक है ना मामा? ए एकदम जेना देखी ना कते फूल औरी धेने हो, फर औरी एकदम हो। कहलिया मामा अनैते तोरा हम एने एने एहि देखे चला। एहि देख? हाँ, हाँ। चल। ई गहूम और खेती देखे जा के ई वाला? अच्छा ई वाला ने? ई हाँ। 20 कट्ठा है बुझला? हाँ। से त ठीके कहै चल छै। जा गहूम लहलहा रहल छै। हाँ हाँ हाँ। पानि पटा देलियै ने? हाँ मामा। के दाय के दाय, शादी बियाह के घर में हम परेशान परेशान भ गेली। घरों के काम काज कर, मालो जाल के कर, आँय? अकेले हम केमर केमर करू, केमर केमर करू, अकेले थक जाइ छी काम करते करते। की समझ नहीं आवे की करू नहीं करू से। आइए भौजी, मोर दूल्हा कतऽ गेलिया? वहाँ के दूल्हा गेलक झाड़ा फिरेला। हाँ झाड़ा फिरे चलि गेलिया? हाँ। हम पीन ओढ़ के तो तैयारी छी, कभी से बैठल छियै और देखते झाड़ा फिरे केना गेलिया। कहली कि एक मरते अहूँ चल जाओ ना। केहन बात बजै छी, हम केला चलि जाउ? केहन बात बजै छी? हम सही बात मजा ने के बजै मन छी। रहै छी। आँय? कहली कि खाना पीना के तैयारी करू ग, फिर लट्टिंग उट्टिंग कऽ के तऽ फिर भूख लगतै ने मनवा के। जाउ। तिलु हम जाइ छी तैयारी उयारी करे। सब हमरा से पूछे ला आइ तो, घर के काम काज सुझेबे ने करे, सुझेबे ने करे। कोनो काम काज आदमी सब नहीं है, सबटा काम काज हमनी कर, हमनी कर। खो खो ना, खो ना। कनिया, कनिया। की भेलन बोलथिन? कहलियै ने मनमा कहाँ गेलखिन? बुझो एगो जान खा के गेलन, अभी चल आथिन हमरा माथा के खाइला। अरे तो पूछबे केलियै ने मनमा कहाँ गेलखिन हन? कतऽ गेलखिन हन? खेत दिस गेलखिन हन लैट्रिन करेला। और कतऽ जाइथिन? बुझी खेत दिस लैट्रिन करे गेलखिन? किया पेट खराब भऽ गेलै? अब हम की जाने गेलै पेट खराब है कि की है। पेट ते हिनका कहै छिन कि एगो घर में शौचालय बनाथिन। आँय? अरे दवाई तो दऽ दितियै ने पेट खराब छलै तऽ। कर कुटुम गेलै है बाहर भीतर नीक वाला बात छै से कहथिन ना। मामा हो। हैं? उ के झाड़ा फिरे हो? उधर उधर। हाँ रे। उधर रे भगना पकड़ पकड़। उधर उधर पकड़ा या स्पॉट पर सार के। पकड़। के है झाड़ा? ए मारो। पकड़ मामा हो। पकड़ पकड़। या भगना। रे भगना पकड़ रे। अरे बाप रे। भगना। रे सरवा। बाप रे। आ आ आ आ ए छोड़ दिया, ये छोड़ दिया, ये छोड़ दिया। मुंह लागतो, मुंह लागतो हट के। यो छोड़ दिया, यो। बाप रे, घिना देने है, घिना देने। सौंसे दुनिया छोड़ के गाछी में। यो साला साहब, यो ये साला साहब। ओ जीजा जी, ओ यो जीजा जी की भेल यो? ए साला साहब, यो साला साहब, यो तोहर दिदा तो चार तू जजान हो झरा फिर में। की भो गेलै? करे दिया ना हमरा। ओहिमे केना के आदमी जेतै? केना के घास करतै? दिया। तोरा पंचुआ कर दो। भगना भगना साला हमरा मैं बोलती, मैं हाथ में बांध के मारबे। मैं बोलती कि कहीं नहीं जाती झाड़ा फिरने के लिए, और तू हमको लाती है, बेइज्जती कराती है। ए सर ने, ए सर ने छोड़ दिया ना। सर कहू नहीं मारे, नहीं मारे, नहीं मारे। रे तोरो हम फेंक देबो, तोरो फेंक देबो। हाथ जोड़े, नहीं मारी। हाथ जोड़ पंचुआ जा इतने घिना के हाथ जोड़ता है। पंचुआ कर दिया ना। यो यो आ तू हाथ जोड़े छ हमरा। साला चारू बगल छोड़ के तोरा हमरे जोड़े छी। केहन निर्लज है भगना, देखी कते निर्लज हो साके मरन लायक। जीजा जी छै, नहीं मारी, नहीं। बाप के औकात नहीं छल, एगो सच्चा लाय बनबै छै। मारो, मारो इसको। एमे बकरी बान्है छियै, गलती छै तऽ। ए छोड़ दिया ना। आ ए गर्दन से पागल, गर्दन से पागल। इस सार जे नहीं कराबे हमरा बैठो सार जे। मामा तू ओकरा बान्ह, एहि सार के हम भेजै छी हम घर पर। जो साला जो, जो बाप के बजनिया जो जुर्माना लेने आए, छोड़बै नहीं जुर्माना लेने, ए छोड़बै साला आई मुंह बंद कर, मुंह बंद कर। बज बस। हाथ से नहीं हो, हाथ से नहीं हो। कचका करची ला तो पाती पाती दाइक के मारबे ओकरा। एना करै छी, जा, जा। भोरन के छत्ता उतारै छी। नहीं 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 तकर नहीं बाद नहीं सार के देह पर झाड़ि झाड़ि के हाँ। कुटिया यो हम कोनो पाप केने छी पाप क्या नहि हमरा केने छी? मारे घोरन के छत्ता लके मार देबऽ साला, आइए के मार के तू हाथ नहीं बंद कर देबऽ। जमे छै कनी तो झारे हम फिर ले लियन खेती में, पोछ देब उठा के। चलू ना हमरा। नहीं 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 नहीं, जुर्माना लेने बिना छोड़बो कान नहीं। पकड़े छी। चलो हम ससुरबा के मुंह बजबै। की ताके छै भगना, मार ला। राइडी हमरा ना। बाबू, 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 बाबू। की बोला रे? जीजाजी के चुना ललवा मरल के कुम्मा। नमनमा के चुना ललवा मरल के? हाँ। से किया रे? ई गहूम खेत में झाड़ा फिर के तै दुआरे बाबू। ओ गहूम खेत में झाड़ा फिर के तै दुआरे हमरा नमनमा के मारलक हन। ओकरा एते मजाल कि हमरा नमनमा के मारलक हन। कुट्टी कुट्टी काटि देबै। ये कनिया छियै। बाबूजी कथी लए हल्ला करै छथिन? हल्ला नमनमा के चुना ललवा मरल के ओकरा खेत में झाड़ा फिर देलकै। फट्टा लऽ के आओ। ए, तोरा साल के चुना के क्यों मरल किया? ई चुना ललवा के गहूम खेत में झाड़ा फिर के तै दैया के दैया। ये काने की जाके गड़ा साला गड़ा सा फट्टा लऽ के आओ कुट्टी। मारे के थोड़ी ना होय, जब गड़ासा लेके जाइथिन। अरे भाई मार के हाय। ओ बहन के रख चलो भाई रे। आज दू पक्षी में फिर लड़ाई होते है, फिर दू गौवा में लड़ाई होते है। चल जाओ, लाए फट्टा कहाँ गेलो आइ तो। फट्टा किया लै छथिन? ये ससुरिया रे साला रे बचा ले रे के मार तू बाबू हो ये ससुर के के बाबू के बाबू के कोने गांव में हम बियाह कर लेल गए न गए न ओए, हमरा ने मनवा के, हमरा ने मनवा के, आई बड़का बड़का के, हमरा ने मनवा के, ओए, हमरा हमरा ने मनवा के, हमरा बाबू बचाओ ना यो, पहले खोलू खोलू ना यो। बाबू नहीं छोड़बै एकरा। अरे बड़का बड़े रे सर बड़े। नहीं छोड़बै एकरा, नहीं नहीं नहीं। के बहू के बहू बचाना के जनाइते हमरा गहूम के खेत में बाबू झाड़ा ना ना नहीं मारे, ना ना नहीं मारे के हम आई गांव में झाड़ा फिरी गहूम खेत में हमरा मार के खून दूध पेट के मारने रे, मारने बाबूजी लड़की नहीं सब छी, कथी लए झगड़ा लड़ाई करै छै? ए, झगड़ा लड़ाई हम कर छी हैं कि झगड़ा लड़ाई अहाँ करे ला एलो हन? की भऽ गेलै? कनी घर के गेलै तऽ की भऽ गेलै? एते बड़का विवाद खड़ा करबै अहाँ? कन्नी जाय अहाँ के घर में जाके हम भागि के केहन बात अहाँ बजै छी? जय बजरंगबली, जय बजरंगबली। ए, कुछ भेल हमरा बेटा के तऽ ए, एने सुना तू, ए एने सुन, एने सुना तू। की रे? तोहर जमे जे हमरा गहूम खेत में जाके हगि देलकै से किया हगलकै? तो तू हमरा से ना बात करता? हाँ, तू हाँ। हमरा न मनवा के मारे वाला की? जकरा चोट पर पकड़बै ओकरे मारबै हम। हाँ, कोई कुटुंब के मारबी रे? तोरा कोई कुटुंब के कोई मारतो तऽ केहन मन बुझेतो? हे! से कौन हो? हमर कर कुटुंब ओहन कुकरुम वाला काम करते तऽ मारते तऽ बढ़िया करते। की करके कनी ठारे न फिर करे? हे, हाँ। कन्नी जे जाके तोरा हम चूल्ही के ए बीच में जाके हेग दिया त केहन मन हेता? अरे चूल्हे आ खेती में बहुत अंतर होइ छै। केना अंतर है? केना अंतर है? ओहिमे का उपजा खाइ छियै ने हौ? हैं? ओहिमे जे गहूम केने छियै ओ खाइ छियै कि नहि? बाबूजी तो गुड़ हम नहीं पहले रहते रहे इस है। गांव में। तो गुड़ ए, सूखा भौजी जी, लिट्टी हो जाए हम है। नहीं रहती। सिट्टी हो इतना मार मारती उल्टा लटकान मार मुझे के तो- कुकर्म किए थे, कभी झाड़े ना हम फिर दिए। ए बाबू ए, देख लिए, ए, हमरा नहीं मार तुम्हारे, केना हमरा मारे है, हमरे देख सामने मार लियो। रे। चल डर जुर्माना लेते थे, जितिया हम डर झगड़ा जुर्माना। लड़ाई नहीं करू। जितिया हम। चल हाँ, अपन बेटी के संभालू। बात बुझबाक नहि पहिले। हम बात बुझ गेलियै। तू लड़ाई करब? हाँ हाँ। करब? हाँ। अरे बड़का बड़का ए बाबू। पंचायती पैसा देबा जुर्माना लेबै। तोरे बैठेबो। हैं? हाँ। की बुझै छै तू? बैठे छियै कते ने हे बैठे। चुप चुप तू। ए मेरा बहू को काहे तू तू बात बोलती? मेरा बहू को नहीं बोलती तू कुछ। तू पहिले ई बताबा, अपन गलती के एहसास केलह कखनो मतलब अच्छा जे हमर मानै जमे छियै। माना रे बैठ, है गे विदाई बैठ बैठ ता। टॉयलेट नहीं इधर बैठ, इधर बैठ। बाप तोहर बनेल हो, गलती देखला बनेल हो। देखला अपन गलती? अरे हम तो बुझलिए कि हमर ने मरमा गलती केलकै। हाँ। तो ओकरा तो तू प्यार से समझती केना रेबार के कर कुटुंब के मारली, ई अंथित वाली बात न छै चला रे। हमर ई गलती भेलै आँय? लेकिन तोहर कते बड़का गलती छ, बेटी के बियाह जे केलहक 5-10 लाख रुपया खर्चा करे बेर में भेल आँय? आ उहे में 50-25 हजार लगा के एगो घर में शौचालय बना लैत हक तऽ केहन हेतौ? अपन घर के इज्जत घर में रहितौ। बाबूजी, आइ तोहर ठीके जमाय कहै तऽ छौ। मारि नहि खैतौ दोसर से। सही बात बोल रहल छथिन। आगे शौचालय बनेले रहथिन तऽ कर कुटुम के तुम मारते ना। तुम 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 गलती केला तऽ से हिनकर हाँ सब छल। तुम तुम केला से आँय? गलती केलखिन ई, आ उ बेचारा के दोष दै छथिन। उ बेचारा तऽ सही रास्ता देखा रहल आई छै। मान ला कि हम छोड़ देबै, आ आई खेती में हगल के तऽ छोड़ देबै, आई कल सड़क पर हगते तऽ छोड़ देतै। अच्छा सही बात कहै लोक छी। गाछी वृक्षी सही बात कहली खेती बौआ। पथारी सड़क गलती किनारा तऽ हमरे छै सौंसे एकदम कि साफ सुथरा लोक राखै बेटी है। के विवाह में एते खर्चा कऽ लेलिए, पर आगे के लिए हमने सोचलिए जे कर कुटुम्ब एतै तऽ ओ कहाँ जेतै? आँय? एगो छोट मोट शौचालय जे बनवा लेतियै तऽ आइ ई दिन नहि देखे पड़ित, आइ ई दिन नहि देखे पड़ित। ताहि दुआरे कहै छियै 51,000 रुपैआ तोरा जुर्माना लगतै। आब आब तू एते मारि पीट के हकन 51,000 आबै छियै साँझ में पंचायती बैसेबो तोरा पर। तू जा जा आब। चलो चलो। बाप रे बाप, बुझिए तो यो सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियो तऽ आँय, एना जे लोक सब घिनेने घुरतै, चारू कता दे घिना देने है कन आँय, खेती में घिना देने है कन, रास्ता पेरा घिना देलकै, गाछी वृक्षी के घिना देलकै। यो कतौ तऽ कम से कम साफ सुथरा राखियौ जैसे लोक के बीमारी नहि फैलै आँय। आ सौंसे जे घिनाइए के राखबै तऽ ओहिसँ की हेतै? तरह तरह के बीमारिए नहि फैलतै यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर इज्जत बचबै लए चाहै छी तऽ घरमे पहिले सबसँ पहिले शौचालय बना लिअ। आ एक रोटी कमे खाओ लेकिन घरमे शौचालय बनल रहत तऽ घरके इज्जत घरेमे रहत। ताहि दुआरे एहन जेहन गलती ई सब केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।